And live to के why was not man shot ये कथी पढ़ै I छै wanted to get no my care. ई धिया पुता के किताब में की छै जे पढ़ै छियै? धिया पुता के किताब में की छै? हाँ? अथी छै, गुण छै। तऽ अहाँके पास यौ गुण? आ तोरा पास छ? तऽ हमरा पास नहि छै तऽ ई घर केना के चलै छै? हमरा बदौलत। अहाँ जेना के भकुआयल रहै छै, मुँह कान के भकुएने रहै छै, कथी करै छियै? हे, अपन मुंह लगा जो भकुएल ही जुगान लोग कने के स्टैंडर्ड घर के बेटा छी की ई मकान, ई कोठा, ई सफारी हमरा नसीब से आयल छै। अहाँ बनेने छी कोठा सोफा? तऽ तोहर माय बाप- बाप नहि रहतियै तऽ उ कोठा सोफा मे अखनी नहि बैठतियै, पलंग पर सोफा सेट पर नहि बैठतियै अखनी। तऽ हमर माय बाप बनेने छै कि तोहर माय बाप दे? अहाँके बनेल के तब ने अहाँ बैठल छियै। अहाँ करबै तब ने अहाँके बेटा बेटी करत बैठत। से दिमागमे यऽ अहाँके? अहाँके दिमागमे तऽ भूसा भरल यऽ। आ तोरा दिमाग में कथी भरल छौ? चाउर भरल छौ? चाउर भरल छै हमरा दिमागमे। अहाँ जेना भकुआयल रहै छियै, बैठल रहै छियै हर वक्त, अहिनामे दिन कटतै? आइ काल्हि लोक केना हर जोतै छै, कोदारि पारै छै, जन लऽ जाइ छै, ट्रैक्टर लऽ जाइ छै, खेती लगबै छै जे अगहन महीना धान काटि कऽ घरमे भरतै। अखनी जेना कऽ भकुआयल रहै छै, तहीमे होइ छै। अरे, इंजीनियर के कैपेसिटी छै की? हमरा कभी तू हर दिन कलर करल जाय ना। तऽ नहि तऽ हम नहि रहबै। आबै छै कोना से बुढ़िया, आबै छै बुढ़िया कब, हम नहि रहबै घरमे। ओ तऽ नहि रहबी तऽ अपन चलि बेटाके दोसर बियाह कर दे, हम नहि रहबै। ए, दोसर बियाह के दे जे वे हाथ हाथ देखबै छी। हँ, वएह घाक देखबो तऽ हर वक्त खा पी कऽ गाँजा भांग पी कऽ आबै छै, बैठल छै। हमहूँ नहि जेबै, हम कोनो कामे नहि करब। बाप रे, अपना आर तो बैठल ही दुनू बड़ा राजे रानी जो कान लगै छै। अरे भाई, अगर बेटी मोबाइल कोनो के लिए बेर स्लिप खचियो त। बाप रे बाप, मुँह कान अथी होइए बकुआ। कथी गाँजा पी लियै? बेफालतू के बात नहीं बाजू, बुझलियै? फालतू के बात हो ना, हो ना, घुसा के बैठो। हम नहि बैठै छियै, हम असगरे बैठै छियै। खाली बैठल गप करै लए सटिया के आबै छै, काम करै लए होइ छै? सुधरैया एको बेर? रामलाल भैया, कोना छी गौ? क्या नाम ना छी रे? हाँ भैया, चल न, तलक लागि गेल छै, खाना खा गेल छौ भरपूर। या हम दलान में छौ तब। अरे, दलान में बैठ, आबै छौ हम। बनबै छियौ हम, या। या ना। जल्दी आ लेकिन। तोरा से बात करना आ बाबा पशुपति नाथ पैदले जेना बड़ छै, ले तू खोब के बैठे छै। हँ, जाओ तऽ तलक लागि गेलै आब। आइ आबै छै बुढ़िया, देखै छियै हम जे छै घरमे रहबे न करबै। बुढ़िया आबै छै ने, सब चीज छोड़ि देबै ओहिना, घर दुआर सब चीज। खाना सियतै तऽ हमरे पर लड़ाइ करतै, हमरे कहतै, अपना बेटाके नहि कहतै, खाली हमरे कहतै। आइए तऽ बुढ़ियाके तऽ लड़ाइ झगड़ा कए कऽ घरसँ निकलि जेतै, अपन रहतै। बेटाके जे छै से देखतै, बेटाके करनामा देखबे नहि करै छै। हमरासँ झगड़ा कए लै छै, घरमे चलि जाइ छै, ओतऽ गाँजा पी लै छै, दारू पी लै छै, केना ओना हल्ला देलकै आ ये लड़ाइ करके भागि गेलै। मर की भेलै हे? की भेलै अंगना में बैठ कर घौलाइ छ? हाँ? अहाँ कहै छै हमर बेटा बड़ी नीक छै, न गाँजा पियै छै, न किछो पियै छै, नीके छै, तऽ खाली तोहे लड़ाइ करै छ। देखत तऽ ओना जे छै से कतऽ गेलै गाँजा पियै लए? ए, ई बात तऽ कहियो न भए सकतै, हमर रामलाल गाजा पियै छै। कहियो ना तऽ ओहिना बेटा के जे छै पाछू नहि लड़बै तऽ पुतहु के लड़बै। एते घुमलियै, एते हम देखलियै रामलाल के, ने हम बीड़ी पिए देखलियै, ने गाजा पिए। एकटा ओ कथी कहै छै, शिखर गुटका तऽ हमर बेटा खेबे ने बेटा करै छै, नहि गाजो खाइत- पिए छै। बेटा नहि आइ खाइत लगनिया न, रे। बेटा नहि खाइत न तऽ आइ नहि ने जेबै, आँखि चियार कऽ देखा देबै हम। चल, हम नहि रहबै घर तरमे, हम नहि करबै। तऽ बियाह करे करे हमरा माय बाप लए जा कऽ कह, हमर बेटा बड्ड नीक छै, एकदम शरीफ तऽ छै, नीक ने छै नौकरी हमर करै रामलाल छै। दादला छै। हाँ? बेटा के नीक होइ छै? हर वक्त आँखिमे भकबेल रहै छै, ने काज करै छै, ने किछो करै छै, आ घरमे आबै छै हमरा लड़ाइ करै लए। कहियो ने ओकरा हम देखलियै गाजा। कहियो ने भने देखलियै तऽ देखा देबै आँखि चियारि कऽ। कहाँ जे बोलै छ गाजा पिए छै, भांग खाइ छै, बीड़ी पिए छै, सिगरेट हमरा पिए कहै छै घर तऽ लोग नहि कहतै? हैं? बेटा के ससके के चढ़ा के राखि देने छै। जब अखनी देखा देबै, देखा देबै, हम अंगना निकलि जाइत रहबै, चलि जाइत रहबै। ई बात कभी न पतिया सकै जे आग लगौनिया गई हमे। हम आग लगौनिया चुमकले। हमरा आबै छै लड़े करे। चलैत तऽ। कतऽ जेबै? चलैत ने देखा दे। चल तऽ देखा दे। चलैत तऽ। चल तऽ। चलैत तऽ आगि देखा जे दै लगबैत छियै। रहै छी तू छौड़ा के। जल्दी दही ने तू तो सार तते छै साठी में ठाड़ी करी ने मैं हमर एते मंगनी में मुंह कान फोड़ी दे तू। कतऽ से आनलियै गाजा सेहो तोरा बुझल छ? हैं? तू तो हरदम देने रहे छी, हमरो और पर क्या के जान मार देली। हमर बहुरिया एते पढ़ल लिखल लोग, बड़का घर के, आजकल कहै छै मुँहे सुंघैत रहे छी यार। से सुंघा दै छी किया? आइ तऽ कनिया मुँह नहि सुनतै तऽ तू सुनबी तऽ सुनी तऽ। हमर कनिया कहियो ने सुनलक हमरा, अलगे रहै छै। अलगे रहै छौ? तऽ रे तऽ एकटा बात कह दे, तोहर कनिया बकलेल ने छौ रे। एहन बात नहि बाजी, हमर कनिया बड़ चैंपियन, हमरा कहियो ने गजपिया कहतो। आनिके देखो भाई। जल्दी दही ना। रुक न गो, मिही से काटबो तब ने माल में मजा एतो, ओना थोड़ी एतो। एगो तना तना करै छी भैया, हाथो कटि जेतै हमर। जल्दी कर जल्दी कर। भैया एगो बात कहियो, माँ कसम कहै छी, माल जे छौ भैया, कमला गुरुजी चिन्ह रही, ओकरे लए से आनने छियै। हाँ कमला गुरुजी नामी छै यार। नामी गाजा के बेटा बादशाह छै, माल बड़ चिन्है छै उ भैया। भरबा तो सुन ना। हाँ कह ना। कहीं कनी मेही करने खैनी तते दे दी तब ढों ढों उठे छै। आ खोखी उठते ते और कनिया हमर दौड़ कने चलि आबै। ओते महग गाजा छै तऽ कतऽ से आनबै? दै छी कहियो पैसा? हैं? बड्ड बुझै छै भैया। कोठीमे चोर छेबे कयल छौ, दे ने 5 किलो घर। अक्सर तू तो और हमरा पकड़े भी, तू तो और जुलुम आदमी, जल्दी कर रे। अले भोला बाबा के नाम ले ले एक बेर। जय बजरंग बली। हे, भोला तोड़ दही बाबा का। दुश्मन के कली अरदली। बम भोले। रामलाल रामलाल छे बजरंग बली। ले ने एक बेर लगा, अरे लगा। जय बजरंग बली कैलाशपति रे बार रे सलाय आग लगन है। ला न जल्दी चिल्लाओ। अन्ना ला न मुंह अन्ना। हाँ, लगा। जय भोलेनाथ कैलाशपति शंभू बाबा पशुपतिनाथ। बाबू बड़े जो कहाँ भैया गो। हे बार रे नीचा एक बार रे। कहाँ बड़े जे गो। इधर जल्दी कर, आग लगा ने रे, जल्दी लगा ने रे। एगो भैया कता आगि लागतो, आब हमरो ने ठेका एगो हम ने गो। यहाँ हमरा काकी बोला काल लपुगे। अरे ये रे सर हे, ई बड़ा खराब आदमी जी, सारी बड़ी खराब आदमी छे। अहाँ के हम कहै कहैत रहै छी नहीं या हमरा इतना। हमरा कहै सर के कहैत रहै छी हमरा इतना नहीं या। देखलियै? हमरा इतना कहै छी सर के नहीं या। मार के मार मार के। भैया तोरा देखला देबो हम। ओ गो गो। आगो मे आगो। आगो मे आगो। आगो मे आगो कहियो न गे। पियै छलही। अहाँ बिगड़ के मारि दियौ रे। सब है जा जा, तब कहै छलै हमरा खिलै धान के बेटा गाला पियै लए। मुँह कान भाकलियै न बजार खसुआ दिन लागल। ए, की जनमरी पटा जाइ छै के गाजा के धन धो धन धो बजार खसुआ। हमर बेटा ई करै छै, अखनी कथी देखलियै? हम पतियेबे ने मगी झूठे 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 बरंडा थान देबो। हे ई हे ई भाई भाई हमरा से लड़ाई करे ला तो कहली ने। तोरे बाप से भेंट करा देबो गे छोड़ी। अरे निरवा कहै छै उ तऽ तू ओकरा बाप रहबे ने की बाबू के लगरा घर में नहि रहबै बकला तर में हम ए बकला अखनार बकनार लेना छै, अखनार बकनार खातिर हमरा जते लड़ाई करे ला। फर करा पीबी नहीं गो। कहियो जिंदगी में कहियो बापू जी ने हमने जिन कान पकड़ उठ बैठ, कान पकड़ उठ बैठ, गाजा में सोर दे धर लागल ने छै। जल्दी खा पकड़ के उठ बैठ। क्या बेर? हैं 3 बेर। ये तकर लाज छै। लेकिन बहुत देखै छौ। लाज नहि छै तऽ। कहीं गाजा नहि पीबै कहियो। गजा नहीं पीबे कहियो। पीबी तऽ हे भूल के आ देबो। मेरे कान छूट गेलो गे। फेर पकड़। काल्हे से पीतै, काल्हे से पीतै। आ एकरे भांग लगवा। कहियो ना बाबूजी ने नहि पीबी या उ छोड़ा पंजाब में जाकर सीख लगे, हमरो सिखा देलकै। आनंद से फेर संगत करबी तू कहियो रह ना। अपना बखनार आनंद से कहियो संगत करबी ना। ओकरा संगत नहि जेबी आ कतौ ना। कोनो गद पिया ल तऽ नहि बैठबी ना। ई तोड़ देबै हटा छोड़ ना, छोड़ ना, धने छी। मैं गए उ छोड़ा उ कोठी में चार जूसे चार मांगे छले 5 किलो। आ ना। उ छोड़ा बड़ चला। कहीं तोरा घर में खल्ला ठुक गेलो तोरा आवाज से आबै छै। दिना दिना रहियो जेतै। बेटा गजा पीते। गजा लिया छै। दिना चार धान दे देते सब कहे ते ई कहे देखल छै सब कोठी में। सब सब कोठी में। बेचै छ। सब कोठी में चोरी। सब खेला खा लेतै। गजरिया बजरिया सब चोरी करे छै हमरा घर में। मैं गया अब हमरा घाम चुबे लगलो, पंखा में जाइ छियो। पंखा बैठा साधु ओहिरा छड़ा के रख। देखै छियै एकटा कोठी के मुँह खोलि देने छै। एकरा- सब सिखाल खोलि देने छै कोठी के मुँह। चाउर लागल रहै रे। ना। तऽ गाजा कथी के किनली? गाजा से या या मुकाइ छै, मुकाइ छै, चाउर मुकाइ छै, लागल रहै, गाजा मुकाइ छै, चल। अगर ने अगला कले पकड़ा भागि गेलै। भागि गेलै, मारि चल खेबै। कतऽ जेबही तू? चल। मारि खेबै हम। धान जमे कोठी में जे छै चाउर धान लए कऽ बेच लेता, हमरा एहिठाम से लड़ाइ करै लए। जमा जमा कोठी में जे छै चाउरे वाला कोठी के छै भाङि देना। आइए तऽ ओकरा जे छै बुढ़िया के जे छै देखियौ ने की करै। नमस्कार, सादर प्रणाम। अखन जे अपने सब वीडियो देखलिए दर्शक महानुभाव लोकनि, वास्तवमे ई गाजा ड्रग्स छियै, तैँ सबके धियापुता बाल बच्चा बर्बाद हैत। गाजा पीलासँ ब्रेन नहि काम करै छै लोकके लास्टमे जाकऽ। तैँ विनम्र अनुरोध करऽ चाहब, अपन अपन ठामसँ एकरा जे छै निर्मूल करू, उन्मूलन करू और अपना बच्चाके स्वास्थ्य बचाउ। धन्यवाद।